साँझ पड़ल छै राति के जेबही ले चल चल के चले ए ए देखै हे हे। कतौ न छ नहि गाड़ी के नीचो में देखी ने खसल न छौ तऽ नहि छै तऽ बाबू बाबू पाल उड़ै छै बाबू के देह पर खाल उड़ै छौ हाँ, देखै। ए, छौ गाड़ी के छोड़ की छलै ओकरा समधी। हे ई हुरा रे जका जे हुड़कै चमड़ी जते छौ ने खींच के आ ढोलक बना के तेहन के कुहबो ने बाप से भेंट करा देबो एक आदमी एगो लाइक कए देबै हमर एक दोसर से कनी दूरी बना के राखबै मास्क अनिवार्य रूप में यूज कर कमती में 20 सेकेंड या 1 मिनट साबुन पानि से हाथ धोबै चल ने चल जल्दी ने। कर ने जाय कहै छौ मिस्त्री सब लगल है छै घर मे से छोड़ के गेल छलियै आब की भेलै नहि भेल पापा गो हे पापा ओए रे तू कथी पापा पापा करै छी कल तऽ अपने हाथ लगा रहे छौ बारी में रह तऽ कथी लगा कल गारै छी तू कै दिना भेल है तोरा तीन दिना भेल है ने तीन दिन पर एलियै ने हम हो कनकिर भी कल लाबै लए गेलियै तीन दिन से कहाँ खाइ छ या बोलो तऽ एना एना की करै छ कते दिनमे तोरा बूता हेत हैं के देखलकै तीन दिना गेलै हमे देखै छियै ने हम पैसा देबला हम छियै बारी में कल बारी में कल छेबे करै दुआर में की करै तू गरा गो बाबू दुआर पे तू जब ई बाड़ी गे कपड़ा धोइला एकटा नहि तऽ हाथ के माथी में हाथ भगवान का दया से तऽ तू कपड़ा धोइला बाड़ी जबी दुआर पे गरेबै दसना के कोनो चीज के कमी नहि छै 10,000 के 20,000 लगतै आ ई एना एना खोटै छै तीन दिन तक घुटुर घुटुर काका नहि देने छियौ हँ चल चल कतऽ चल दे तऽ दालि सब तीन दिन ले, के चारि दिन करे के काम। राखि देने छलियै स्कूल मे तऽ हम दुनू टा उटा रान्है जाइए खाइ छी आइ हे तऽ पानि पिए भी एको चूरो हँ दालि तऽ चल ठीक है तू ऐसे नहि खेबै तोरा अहाँ खातिर नहि बुझै छी हँ। बाड़ी मे जेबही से नहि ने हेतौ तोरा हवा हमरा रहल नहि कि हम से पूछै छियै धिये पुते रहतै तऽ बहुत बात अपनो घर मे आबै लए तोरा संकोच बुझाइ छौ ओते दूर से लड़ते एलियो तऽ केना की करबी टांग दुखा गेल बैठ हे भगवान मिसिल तिसिल सब एहिठिना छै गोरो रह दै छै बाबू गो थाकि गेलु लड़ैत लड़ैत रे गे की करबी ए गे जे तोरा की सब मे लिखल रहो से तऽ भइए गेलो आब तऽ गुण संग सतुओ पिसाइ छै हमरो बहऽ पड़ैए लेकिन एकटा बात मानऽ पड़तौ कथी समधि जे छै ने नंबर वन ओहिमे नहि कहऽ पड़तौ हमर ससुर छै बहुते नीक छै ओ दुनू टांग नाम कुटिया चाल छै लड़े खाली करैत रहै छै टांग हाथ हम तते दर्द करैए की कहबो कहियो आ। बात कलम लड़ल नहि रही ओ, पेट में दुखै छै बाबू हमरा देखी हे असगरे चेदा एना जी मन उड़े भी हम मरि जेबो अते दिना कुछो हेबे न करै छलो आब पेट में दुखाइए तऽ कपार दुखाइए हमरा बुढ़बा ले फोन कर दी पहिले जो जल्दी जो कोन है बूढ़ो बाल बाबू ले फोन कर दे ने ससुर ला हमरा ससुर ला की कहबै कभी तब न बुझबै बात ए, तोरा आब सब चीज फुटा के कहबो दिमाग खराब जो की कहबै कभी तब न हमे की कह सकबो कहे तोरा पुतोह को होनियारी छु बोल कल को आबे दे ओ जो तऽ बुझ नहि छै लेकिन तऽ कथी लए कानै छी गे हमरो नहि रहल छै ओकरा बोला देबो बाप पेट में दुखाइ जा एते दिना की है चलो नहि दुखाइ चलो एहि दिना एली हम आ हम आब घर छोड़ै छियै कोन डॉक्टर लग जेबै या बैठ लग जेबै भगवान हे भगवान कोन जनम मे हम तपस्या केलहुँ जे ई दुख भोगऽ पड़ै कहै छै फोन करा की कर बाबा दुलो ने के फोन न कर दे 2 4 6 8 बाबा हाँ बाप आ मैं कर न तू ऐसे की कहबै हम आब ककरा हम कहबै बाबा ए चुप तू बा मुँह पर की नहीं कर जान आर हे भगवान हे गे रह न हम आबै छियै लोगो लऽ कऽ जो न ओकरा जोरी से बोला का ना ना रह न पहिने समधियो के कहि दै छियै टोले पर जेबै पहिले का के हाँ उठा न ने चलली से राखने छी फोन जेबी में। हे भगवान, फोन में। हाँ, हेलो। हाँ, समझी यौ? हाँ हाँ। हे यौ, चुप नहि के बात कर न दे। अपना एना नहि छियै यौ, ककरा कहबै, हम दोसर गोला एहिठिना छियै। यौ, बड़ चिल्लाइ छियै, कथी वला नाम? हे यौ, घर मे तऽ कहै छी, आब अखनी कहै छै एक बेर हमरा बाबू के फोन कए दही, आ हम कहै छै पेट मे दुखाइया। ए, दर्द करै छै बड़ी जोर। लिअ लिअ, अहाँ देखियौ धिया पुता के बोलाउ, हम जे छै से पैसा लए कऽ तुरत आबै छी। समझी, अहाँ यौ कोनो बात। अच्छा, लिअ लिअ, तुरत आबै छी, तुरत तुरत। यौ, हमे सब टोल पहाड़ लोक के कहै। हँ हँ, चलि आबै छी। हेतै हेतै, समझी, अहाँ नहि रुकब। हम चलि आबै छी ने, नहि कानू ने, बहुते चिल्लाइ छै धिया पुता। हँ, चलि आबै, चलि आबै, चलि आबै छी। लिअ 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 लिअ। कटू एक महीना से भरि पेट अन्न नहि खेलिए। आबे एक रति दिमाग ठंडा भेलै, तब माल जाल सब दुबरा गेलै। समझी के ओहन के फोन केलिए, बात बुझे भला रहे तब ने, लेकिन ओ बुझतै तऽ रहतै नहि। पानि नहि देलकौ कोइ तोरा? जे टेंशन रहै से तऽ झेल लेलियै भगवान के दया से, आ मन खुशिये छै। यौ यौ समधी। दिमाग यौ ठंडा समधी, भेल। यौ। हँ? की कहब। ए, रहू ने, रहू ने। हे तेरी के निधन, बाप रे, केना भेल, की भेल? हे तेरी। एम्बुलेंस के फोन करू ने, पैसा लिअ ने, जाउ ने। कथी एम्बुलेंस? जल्दी गाड़ी के फोन करू ने, जल्दी बोलाउ ने, जल्दी गाड़ी के बोलाउ ने पहिले। कुर्सी छै, अस्थिर रहू समधी। की कहब, गाड़ी छोड़ा लए कऽ बाजार चलि गेलै, साइकिल लए कऽ, साइकिल पंक्चर भए गेलै पेड़ा मे, लड़ितियै ओतऽ से धड़फड़ैत साइकिलो कतऽ छोड़ि तब फोन लगबै छियै, लग नहि कतऽ रहल मोबाइल छै। ऑफ से भए गेलै। की भेलै, केना भेलै? चलू हड़बड़ चलू नहि। चलू ने, पहिले देखू। हे तरी, भए गेलै समधी यौ, कथी ने टेंशन लै छियै? की भेलै? दादा बनि गेलियै यहाँ हम। हाँ, जय भगवान, जय आब भगवान। ना ना बनि। जय हो प्रभु मालिक, जय हो भगवान, जय हो भगवान, जय हो भगवान। हे यौ, जकरा पास मे भीतरी बा कुछ छै। छै कल 56 छै अपना। भगवान ओकरा लेल कहियो दुई नजर के कर समधी सकते। नहि सोचलकै। देखी। खुशी के बात मनाउ ने। नहि, भए गेलै, आब हमरा दुनिया मे कोनो चीज के टेंशन नहि रहलै आब। पोता भेल। जय जय भए गेलै, बाप रे बाप। साइकिल उठल। साइकिलो पंक्चर भए गेलै। हरियर एक घर कहैत छी बुढ़िया खलिए से- दैया ने हमरा, ओहो सब उड़ि गेल। तऽ धिया पुता केना छै? एकदम पुतोह आर- जय जय, बड़ी खुश छै ने। पोता देखबै तऽ अहाँ सब कम नहि छै। ओही खातिर भगवान से दुआ के लिए ना, ओते लेकिन दिए छोड़ू। ओते सियो समतोला अंगूर अनार हँ। झख मरि गेलै, की बुझबै ई बात? की कहब, हम फोन केलू हर बार आइए कसम। हमरा तऽ जीव उड़ि गेलै यौ। उड़ी बीड़ी लगा देलक। हमरा तऽ जीव उड़ि गेल रहै। काम पर धिया पूरा पुता जीव उड़ि गेल। कहलकै गौ पहिने बेर छौ। हाँ, ओ है। सब पीटल ले जो। हमहूँ तऽ सएह कहलहुँ। हमहूँ सब पीटल जे ले जेबै तऽ न कोइ धिया न पुता, ककरा कहबै इल्लू बेसला? वएह तऽ। चलू। लिए चलू, चलू अंगना चल। हँ। देखाउ एक दे हमरा। देखबै। बाप रे बाप, हफसियात भए गेलियै यौ, की कहब। लए कऽ खेलौ न पोता हफसियात भेल भए यौ। गेलियै। नमस्कार, प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नम्बर सीरियल से लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। एकोटा सीरियल के छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै। कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी, नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।